समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ दिन छै रविके, तऽ रविके रहै छियै पूरा बेरोजगार, भरि दिन क्रिकेट खेलेलहुँ आ रातिमे कतहु बाहर जाकऽ भोजन दबेलहुँ। तऽ जा रहल छी बिरयानी खाय लए। बिरयानी हमर एकदम मतलब प्रेम अइ, मोहब्बत अइ। तऽ चलू आब बिरयानिएवला दोकानपर भेट हैब। बिरयानी देखै छी जे केना घिचबै हम, अहूँ सबके कनि देखायब। 10:07 भऽ गेलै रातिके। गाड़ी लऽ कऽ आबि गेला है बालक। अबै छी बिरयानी खा कऽ। गामक रोड के स्थिति गंभीर छै, देख सकै छियै स्थिति पूरा गंभीर। रोड सबके देखियौ स्थिति। ठीक छै, ठीक छै। राति बिराति भूत प्रेत सेहो टकरा सकैए एहि सबमे। भूत प्रेत के ताकल हुआ देखियौ बस बिट्टी सबमे, तहन तऽ जाइते रहि जाय बिरयानी खाय लए। भूत सब हमरे सबके मुर्गा पूछि कऽ तरेड़ देत। रोड के तऽ बुझाइया जे मुखिया जी सबटा घर लऽ गेलखिन उखाड़ि कऽ, खाली गिट्टी सब छै। रामनगर से क्रॉस कऽ रहल छी आ देखियौ या पावर ग्रिड बिजली एतै से भेटैया हमरा सबके। देखै छियै राति के बेसी चमकि रहल है। अहाँ सब लए कते मेहनत करऽ पड़ैया देखियौ। एक हाथ से गाड़ी चलाउ, एक हाथ से मोबाइल पकड़ू, बुझै नहि छियै बड़ तकलीफ में जिंदगी छै। आ या पोल स्टार स्कूल सामने हॉस्टल छै कि स्कूल छै, ओहि कात से देखाइ पड़त। जीवछ चौक क्रॉस कऽ रहल छै, मतलब जीवछ के जे घाट छै से कहियौ। कते आदमी मूड़न तूड़न में आयल है भोज खाय लए, कते आदमी नहियो आयल है, लेकिन एहि गुजरल जरूर है। जीवछ पुल भऽ गेल अहाँके आगू, जे कते विद्यार्थी के भविष्य बना देने हैत रीजनल सेहो आबि गेलै। हँ, चाइल्डहुड मेमोरीज। आ कते बुढ़ियो गेल हेतै एहिमे। एहिमे स्कूल के दोख नहि छै, ई 10मा वाला परीक्षार्थी सब राति के बौआ रहल है। नहि नहि, अपन सबके भविष्य बहुत इजोत में छै। इनका देखियौ फास्ट एंड फ्यूरियस 7 में लऽ लेतनि इनका, आब 8 में हीरो छथि। हैया regional school, regional secondary school cross कऽ रहल छी हमसब। हैया पहुँच गेलहुँ हैं मधुबनी में बिरयानी हाउस फैमिली रेस्टोरेंट। और आइ एते हेतै भोजन। और इनका लगाबैके सबसँ मेन कारण छै जे इनकर ओनर जे छथिन मालिक, उनकर शालीनता और बिरयानी जे खुआबै छथि दम बिरयानी से लाजवाब। हैया देखियौ मालिक के करती, मालिक जेना बुझाइ छै यौ। स्टाफो वाला काज कऽ लै छै ने, डिलीवरी तिलेवरी कऽ दै छियै ने, घर तर पर सब काज कऽ दै छियै। लेकिन दुखद गप जे अहाँ क्रेटा लऽ कऽ डिलीवरी करै छियै, बचैत की हैत अहाँके? कोनो बात नहि, लागल रहू अपन काज पर पूरा ध्यान देने छै छथिन। हँ, सेवा एकदम लोकक सेवा काज छै। 11 बाजि रहल छै तैयो पूरा मेंटेन केने छथि, से बहुत बड़का गप छै। 3 बजे राति तक, 1 बजे तक। आ कए बजे भोरे खोलै छियै? 9 बजे। ओना अहाँके बिरयानीके हम फैन छी। आइ व्लॉगो बना देलहुँ जे आओर लोकसभ आबि कऽ एक बेर बिरयानी, एक नंबर बिरयानी खुएबै। लेकिन ई नहि जे हमरे टा बढ़िआँ खुआ देब, सबके एक नंबर। हँ, जय जय। अहाँ लग तऽ भाइजी हम मतलब 12-1 बजे अबै छी तऽ अहाँ खोलिओ कऽ कऽ दै छियै दुकान। अहाँके की स्पेशलिटी है? बढ़िआँ कथी बनबै छियै जागा एकदम? सबसे बेस्ट बिरयानी छै। बिरयानी तैं हम खाबै छी आ बिरयानी हमर फेवरेट है। आओर बाकी जे छै अगल बगलमे होम डिलीवरी तोम डिलीवरी सेहो दैत हेबै? डिलीवरी के पूरा सुविधा छै। कखनो? हाँ, 12 बजे रात तक। गरम खेनाइ कि ठंडा? ठंडा खाना की तुरंत बनै छै, तुरंत बनि के जाइ छै। ताजा दै छियै एकदम? एकदम ताजा। हमरा सबके तऽ अबै छी तऽ सेवा दै छियै, तऽ पूरा जनताके सेवा दै लए तैयार छियै। निश्चय। चलू बहुत बढ़िआँ। देखियौ भैया कपो के चमका देलखिन हँ। बस दियौ आइसक्रीम, दियौ ने आइसक्रीम, दियौ ने यौ। निकालू, अहाँ अपन काम करैत रहू। हँ हँ, हमर पर टेंशन नहि लिअ, अहाँ अपन काज करू। आ हे लोक सबके फेरसँ कहि दै छी, पाइ ताइ नहि देला है, बड़ नीक खुआबै छै ताहि दुआरे अबै छी। पाइ ताइ लऽ कऽ जे पहुँच जाइ छी अहाँ सब से गड़बड़ स्थिति है। जे प्रमोशन कऽ दियै, प्रमोशन नहि, जकरामे क्वालिटी छै ओकरा लेल हम काज करबै। इनकर बिरयानीके मधुबनीमे हमरा हिसाबसँ कोइ बीट नहि कऽ सकैए। हमहूँ सब ठाम खा कऽ देखलियै कि जोड़ा नहीं है बिरयानी का। आ ई कप सजा देला है आइसक्रीम में, तते हाथ मोटिएता ने। ई बाथरूम से एला है? हाइजीन के ध्यान रखै छियै? हाँ, साफ सफाई के बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। शांतिराम, बहुत बढ़िया। लाओ लाओ। हाइजीन के ध्यान अहाँ सब रखै छियै कि नहि? हाँ, साफ सफाई के नहीं रखता तऽ जितना बार अथी करेगा उतना बार। आब एबे नहि करबै दुकान पर। कोन कोन फ्लेवर है यौ आइसक्रीम? वेनिला है सर, स्कॉच बटर। एक एकटा के दुनू में से दियौ ने गोला। हमरा में दुनू दऽ देब। ई सब खायत कि नहि खायत तऽ नहि पता। ठीक ठीक छै। ई सब गरीब आदमी नहियो खा सकैया, हम तऽ 10-20 रुपया कमाइ छी। 10-20 रुपया कमाइ छी हम खा सकै छी। तक ई धोबै नहि सर। तऽ फेर ओतबे रहऽ दक ने, बेसी देबहक तऽ फेर पाइ थोड़े देबह। बेसी के बेसी पाइ नहि भेटतह, जे उचित रेट छै सएह भेटतह। ई सब आब कटना सब आबि गेलै, पहिले हमसब ठेला पर खाइ छलहुँ कीन कऽ। बिल्कुल सर। ऐसे चाटते हैं, ऐसे जोर कीजिएगा तो अपने भरेगा। हँ, देखियौ आब बतेलखिन मेन टेक्टिस। देखियौ हैया एना। एहिमे से काटू, एहिमे से काटू। मदर डेयरी के इस्तेमाल कऽ रहल छथि, ई सब तऽ बड़का ब्रांड छै। हे ई काटा ने तोरी के। दुनू कॉकटेल कऽ दै छी सर। कॉकटेल कऽ देबहक? हँ। अंग्रेजिए बजै छह तू ने, जिमनी भुजिया पर अंग्रेजी बेसी। आइसक्रीम प्राप्त भऽ गेलै। डेजर्ट में हमसब खेबै। देखै छियै ई सब अंग्रेजी बुझै छै, डेजर्ट में खेतै। हम पहिलेहो धऽ दै छियै भोजनसँ आ भोजनके बादो देबै। हमरा एते हम डेजर्ट तेजर्ट नहि बुझै लए गेलियै। ओहो चम्मचसँ नहि ओरियाइ छै, रुकू बामा हाथे पकड़ऽ पड़त। जाड़मे आइसक्रीम खायके अलगे मजा छै ने। अहूँ सब खाइ छी तऽ कमेंटमे कहू तऽ खाइ छी कि नहि। देखै छियै भाई साहब छोसगर बना रहल छथि एकदम, देने छथिन आँच। देखियौ आँच, वाह। आ इम्हर हैया हमर सबके लॉलीपॉप तैयार भऽ गेलै। देखै छियै वाह, प्याज त्याज एक पिकअप काटि लेने छथि सब। अहाँके किचन में नहि घुसऽ देत, लेकिन इनका में हम किचनो में घुसि गेलियनि हँ, ठेक गेलियनि हँ पूरा। पनीर तनीर काटि कऽ रखने छथि भाई साहब, एकदम गनगनेने छथि। देखियौ हैया ई अहाँके हमर चिकन लॉलीपॉप, आइसक्रीमो संगे छै आ सलाद संगे। ई कनि अल्टर बुझाइत हैत अहाँ सबके कॉम्बिनेशन, लेकिन की करबै, हमरा एना पहिले आइसक्रीम सठा दै छियै तहन मुर्गा पर जायब की। तकर बाद बिरयानी सेहो दैके छै। भरि पेट भरि इच्छा। गाड़ीके पेट्रोल जरा के एलहुँ हेँ, पाइ तऽ ऊपर करबै ने यौ। आइसक्रीम खतम आ फोकस लॉलीपॉप पर। ओना हम खाय लए जीबै छी, बड़ नीक बनल छै। एक बेर जरूर आबि कऽ खा कऽ देखियौ जिनका लॉलीपॉप नीक लगैए, कियाकि मधुबनीमे एखनो बढ़िआँ बढ़िआँ होटल सब छै, लेकिन एहन बढ़िआँ नहि भेटत अहाँके। आधा टाइम हम खाइते भेटै छी अहाँ सबके नहि, जिन्दगीमे खूब खाइ छी हम, देहो सब बुझाइत हैत। हमर बिरयानी सेहो आबि गेलै आ दोस्त काजू सेहो दऽ देलखिन हेँ। सबके दै छियै यौ कि हमरे देलहुँ हेँ? सबके काजू दै छियै। देखियौ, हँ यौ एकरो देलियै। दम बिरयानी, ई भेल दम बिरयानी आ काजू ओहिमे दै छियै स्पेशल। वाह, स्पेशल। घर पर गोटा वाला चाउर है तऽ काजू दऽ कऽ भात खाउ हम। नहि मुर्गी झाँपि देने छियै तर मे नहि। बहुत सस्ता छै भैया। अंडो निकलल है एकटा पीस, 3टा पीस हैत अंदरमे छै। रह दियौ, रह दियौ, जे खसलै से दऽ। आ सेकुआ पापड़ रहिता, रहिका नहि रहिता कहलहुँ हेँ, ध्यान देबै। आ ई चटनी सलाद एक प्लेट आओर मंगा ली, खतम भऽ गेलै। देखियौ आब हमरा पहिल बात हमरा कनि खाय पर ध्यान देबऽ दिअ, तकर बाद आगाँ गपशप हेतै। बिरयानीमे फेवरेट हमर टांग दऽ देला है, जे हमरा मुर्गीके टांग बड़ नीक लगैए। बेसी आदमीके लेग पीस फेवरेट होइ छै। बिरयानीके टेस्ट देखियौ। अल्टीमेट बिरयानी तऽ हमरा लेल मोहब्बत है। अहाँ सबके नीक लगैए बिरयानी? कमेंट में बताओ जो बिरयानी नीक लगैए। हमर तऽ फेवरेट है। अहाँके कथी फेवरेट है? जे फेवरेट है से कहि दिअ। हमर फेवरेट बिरयानी छै। हम धऽ रहल छियै आ भोजन के बादे हम गप करब आइसक्रीम खाय कालमे। बिरयानी खतम आ डेजर्ट एकरा अंग्रेजीमे कहै छै। हम तऽ बुझलियै दही नहि छै तऽ आइसक्रीम खा लिए गरीबीमे। देखै छियै दऽ रहल छी। कॉकटेल कहै छै, दू रंगके आइसक्रीम धऽ दै छै। तऽ एते बुझितो नहि छलियै, आइए बुझलियै ई सब चीज। आइसक्रीमो जे छै आ हा हा मजेदार एकदम। ठंडामे तऽ अलगे मजा छै। भोजन भऽ गेलै कम्प्लीट। पाइ तऽ देबे करबै तऽ सौंफो आ मिश्री किया छोड़बै, सेहो लगे लेबाक चाही। भोजन भात भऽ गेलैए, चलू तऽ आब घर चली। तऽ ई ब्लॉगके आब एतै अन्त करै छी, फेर भेंट हैब अगला ब्लॉगमे। ताबे तक ई ब्लॉगके आगू बेसीसँ बेसी शेयर कऽ दियौ। आओर जतऽ हम भोजन केलहुँ हेँ, सहीमे बतबै छी, परोछमे बिरयानी एक नम्बर खुआबै छी। एक बेर आबि कऽ खइयौ जरूर, बुझलियै? मधुबनीमे बिरयानी हाउस छै थाना मोड़ पर। चलू, जय मिथिला, जय मैथिली।